हे भगवान, रोज जाइ छी काम पर, से काज नहि लागि रहल यऽ, केना गुजर चलत से नहि कहि। एतऽ जाइ छी घर पर तऽ परिवार से बिगड़ैए, कहियो ने अहाँके काज लागैए। बच्चा से बीमार पड़ल रहै छै, कतऽसँ हम पाइ अनबै से नहि छै। बाप रे बाप, एते टेंशन होइए से नहि छै। रोज जाइ छी आ रोज घुमि घुमि कऽ आबै छी, एते ने टेंशन होइत रहैए बार बार आ से नहि के। आ रोज हमर परिवार ताना मारैत रहै छै, अहाँके कतहु ने काज लागि रहल यऽ। चंदनिया छुप जाना रे, चंबर को लुक जाना रे, निंदिया खूबे आए बबुआ मेरे सो जाए ना ना ना। हे भगवान, कि हमरा बच्चा के भगल नहीं भगल से नहीं जाए। 2 दिन से दूधो नहीं पिए छै, खाली कनैत रहे छै, नहीं सुते है नहीं कुछो, भरि भरि राति जगले रह जाए छै, भरि भरि राति जगले। कहलियै हँ, हमर घरवला पैसा कौड़ी कमा कऽ लेथिन तऽ बौआके दबाइ करा देथिन, से कुछ दिनसँ काजो नहि हुनका लगै छै। कए दिनसँ काज पर जाइ छलखिन हँ, घुरि घुरि कऽ आबि जाइ छलखिन, लेकिन आइ गेलखिन हँ काज पर। अगर कमा कऽ एते पैसा लऽ कऽ अयथिन तऽ हम अपन बेटाके जाकऽ दबाइ लाबि देबै। मन खराब ततेक है कि नहि कुछ दूध पिए है, नहि कुछ खाइ है, नहि सुते है, नहि कुछो। केना केना कऽ रखै छी एकरा भुला भुला कऽ, से तऽ हमही जनै छी, हमही जनै छी, हमही जनै छी। नहि कानू बेटा, नहि कानू, पापा एतै तऽ हम बेटाके दबाइ करबा देबै। नहि कानू हमर सोना, नहि कानते। आ गए निनिया। खाली भगवान करे बस आइ हुनका काज लागि जाए, काज लागि जाए हमर घरवला के। आ गेलहुँ। आय। आबि गेलियै? हँ, आबि गेलियै। लेकिन की बात, बड़ी सवेरे आबि गेलियै यौ? की आँय? कहूँ, कतहु काज नहि लगले हँ। फेर नहि काज लगलै? हमरा छोट छिन देख के कतहु काज पर नहि राखैए। हे भगवान, ई अहाँ की बाजि रहल छी यौ? कतेक दिन से घरे पर में बैठल छी, कहियो काज करे नहीं गेलियै। अहाँके पता यऽ ना कि बुआ चुनाव के कते मन खराब छै। एक जगह लगबो के लिए तेहन काम दो देलकै, ओ हमरा बुते बेबे नहि केलै के। हे भगवान, अब हम की करी? सोचने छलियै कि पैसा लऽ कऽ अयथिन साँझ में तऽ जेबै अपन बेटा के दवाई लऽ कऽ अयबै, लेकिन अहाँ तऽ चलि एलियै खाली हाथ घर वापस। आब केना के बच्चा के दवाई लेबै? हमरा तऽ अपने टेंशन रहैए, केना भैया चुना लाल के भैया इलाज करेबै, किछु करेबै। दूध नहि पिए है, भर भर सुते नहीं, हरदम हकरैत रहे है, कोना कोना के ठोक ठाक के सुतेलियै अखनी हम बच्चा के। आय अगर एहिना रहते तऽ ओकर की हालत होतै, की हालत होतै? तो थोड़े तऽ खराब हो जेतै बच्चा के, तक काम चाहिए की चाहिए। दू प्राणी छलियै तऽ एक दिन काज करै छलियै, 4 दिन बैठे छलियै, सेहो नहि कोनो फर्क पड़ै छलै, 2 पेट छलियै। लेकिन आब बाल बच्चा भेलै तऽ बुझऽ पड़तै ने। आय नहि काज करबै तऽ केना के होतै बाल बच्चा के परवरिश? कहीं जाके ओ पढ़तै लिखतै, कहाँ से पैसा एतै? तऽ बताउ ने हम की करू, ककरा से हम पुछबै? हे भगवान, चारों तरफ से हमरे विपत, हमरे दुख है, हमरे दुख। की करू नहीं करू से कुछो नहीं समझ में आबैया। वही ला हमर छोटका पाहुन कते नीक कमाई खटाई छथिन। छोटका पाहुन, हाँ एगो बात कहू? कथी बाजू ने। एहन ढोढ़ाईपुर वाला पाहुन के तऽ देखबे करै छियै। हँ। ए, कते कमाई खटाई छथिन। ओ तऽ बढ़िया कमाई दमाई छै। और हमर बहिन हमरा कते माने है। से तऽ मानदान करैया अहाँके बहिन बढ़िया जेतै। हाँ, तऽ अगर हमर बात मानब तऽ एगो काज करू ना। कोन बात या, बाजू ने। हम तऽ कहै छी कि हँ। कि किछु दिन ला ना अपन बेटा चुना लाल के हमर बहिन ओतऽ दऽ अबितियै। ई की बाजि रहल छियै अहाँ? सही कहै छी, वएह पोसतै पालतै। अहाँ जादे बुझि रहल छियै, अहाँ बहिन एतऽ देबै आँय, आ हाय। पोसतै एक लेखे तऽ कखनो दऽ सकैए बेटा? हम अपन बहिन ओतऽ एहि दुआरे दऽ अयबै ताकि ओकर नीक से ख्याल रखै, ओकर नीक से परवरिश होय, ओकरा नीक से पढ़बै लिखबै, दवाई दिरो टाइम पर करे। अगर एना नहीं होते तो अपन बच्चा अपना और के साथे रहत तऽ बिलट जायत, कुछो भऽ जेतै ओकरा। तऽ दोसर छी रुपया सोचू से नहीं, हम ओतो नहीं दे देब। दोसर कोन उपाय करी अही बता। अरे 10 को जन्मने से नहीं भऽ जाए है, ओकर परवरिश करे तब जाके माता पिता कहलाए। आँय? कखनो जन्मा के तऽ कुत्तो छोड़ दे है, एकर मतलब की? कखनो कहि सकैए हम नहीं जाय दे, नहीं कहि सकैए से बात नहीं छै। उ पालतै पढ़ेतै लिखेतै तऽ ककरा कहतै बाबू से कहू? हैं? एहन कोनो बात नहि छै। देखियौ, ओतऽ दऽ देबै तऽ एकर मतलब ई नहि कि अपना सब साफे छोड़ि देबै। जाइत अबैत रहबै, देखभाल करैत रहबै ने। अहाँ जिद नहि करू, हमर बात मानू अहाँ। हम अहाँके बात कखनो नहि मानब, कखनो नहि, कियाकि हम फैसला कऽ लेलियै कि अपन बेटाके लऽ कऽ बहिन ओतऽ जेबै और ओतै दऽ कऽ एबै। पता है अहाँके, अपन बेटा अगर अपना ओतऽ रहतै ने तऽ ठीक से पढ़ाई लिखाई नहि होते, ओकर ओकर तबियत खराब होइ छै तऽ अपना सबके दवाई ओकरा नहि पार नहि लगै छै, तऽ कहाँ से ओकरा पढ़ेबै लिखेबै, कहाँ से नीक परवरिश करबै ओकरा? की चाचा, चुना लाल के दऽ आबै ने तऽ? हाँ, दऽ एबै, ताकि ओ कभी भी तबियत खराब होते हमर बेटा के तो समय से दवाई करेते। हते पैसा छै ओकरा पास, अपन बेटा के नीक स्कूल में एडमिशन करबेते, बढ़िया जी का पढ़ाई लिखाई करबेते, नीक से परवरिश करते, ओकरा कोनो डिग्री हासिल करवा देते। डिग्री करवा तो देते, एक लिख तो ओकर बेटा तो भऽ जेतै, लोग सब की कहते? ओहि सबके यहाँ चिंता नहीं करू, कियाकि ओ हमर बहिन ये, हमरा साथे कखनो गलत नहीं कह सकैया, कखनो गलत नहीं। ताहि दुआरे अपन चुना लाल के आइए कह लऽ कऽ चलो दुनू प्राणी और हमर बहिन माता दऽ अबै छी। हेलो, बंसुलोचन बाबू बजै छी यौ। कहलहुँ कि अहाँ पैसा कहिया देबै? आँय, ब्याज पर अहाँ पाइ लऽ लेलियै, पाइ दिअ के नाम लऽ रहलियै हन। आ तऽ सुदि बमिया के ढेर भऽ गेल हन, आ एखन तक पाइ नहि देलियै हन अहाँ। एखन देखू, बहुत बात गड़बड़ भऽ जायत। आउ घरमे, हम ताला मारि देब। ठीक है, राखू। लिया, चाय पानी पी लिया। अठर नहीं सुनैत रह। किया गुस्सा ओए। होइ छलियै ओते? की बात छै? गुस्सा हेबै नहि। आँय, पैसा लोग लऽ लै छै ब्याज पर आ गुदी मारि कऽ बैस रहै है, आ दिए के नामे नहि लऽ रहलै हन। अच्छा, ओ सब छोड़ू, आ हमरा अहाँ कहले छलै तैयार उयार होके आबै ला, की बात छै? अरे, हम अहाँके एहि दुआरे कहलहुँ तैयार भऽ कऽ अबै लए, विवाह के जे है 3 बरस भऽ गेल अपना सबके, हम्म? आ एखन तक अहाँके धिया पुता नहि भेलै हन, ताहि दुआरे चाहै छै कि कोनो नीक डॉक्टरसँ देखा कऽ चेकअप करा कऽ है ने, आ पता करै छै कि आखिर अहाँमे गड़बड़ी है कि हमरामे गड़बड़ी है। गेट खोलू ना। के? ओ दीदी। हाँ। दीदी, गोर लगे छै। अच्छा, जिया जी, नीक। गोर लगे छै। गदया गदया, चुना लाल के लेके नी गए गदो गदो ये। दीदी, आबे ना घरे आने। पाहुना अंदर छथि? अगने छथि, घरे में छथिन। आने, आओ जिया जी, आओ आओ। गुडैया गुडैया लु, लु, लु। ओ बड़की दीदी, गोर लगै छी। अच्छा, नीके रहू, नीके रहू। यौ सरू भाई, की? की हाल समाचार है? ठीक छै, ठीक छै, ठीक छै। अरे, काम काज चले ना बढ़िया जकाँ? काम ताम की चलते ठंडी में? बुझियौ। एखन बैसारिये रहै छी। बैसारिये रहै छी? हँ, अहाँके चलैया ने? हमर, अरे हमर धंधा तऽ बुझियौ बैसले बैसले दनदना रहलै हन। तब तऽ अहेंके बढ़िया यऽ, दनदना रहल यऽ तऽ। ब्याज पर लगबै छी रुपैआ, बुझलियै? हाँ। जकरा जरूरत पड़ल ने तऽ फोन केलक आ मोबाइले से रुपैआ भेज दै छियै का, आ ओहि ब्याज ओहि पर कमा लै छियै, बुझलियै? तहन तऽ ब्याज में तऽ बढ़िया रुपैआ कमाइत है। बढ़िया रुपैआ रे। एक आदमी के जे है विदेश जाके रहै, हाँ, आ वीजा में 60,000 रुपया के जरूरी छलै। 60,000? हाँ, तऽ 60,000 रुपया हम देलियै, हाँ, लेकिन ओ काफी दिन के बाद एलै ओतऽ विदेश से वापस, हम तऽ बुझलियै? एबे करै छी। तऽ 60 दूना 1,20,000 रुपया ओकरा भऽ गेलै। ए, तहन तऽ अहाँके मजे मजे। सुधि मुड़ लगा कऽ। आइ गे दीदी, बौआ कते कमजोर छौ गे, एकरा ताकत वाला पाउडर उडर नहीं देती पिएला? बुलंद कर रही थी का? दाई, इएह सब दुआरे तऽ हम तोहरा पास में एलियौ हन। आँय, क्या दिन से एकर तबियत खराब छै, हम एकर दवाई बीरो नहि ला सकै छी, तोहर जीजाजी के काम काज नहि लागै छै, तऽ बुझी हम आगे जाकऽ केना कऽ अपन बच्चा के पढ़ेबै लिखेबै, केना कऽ की करबै? एहि सब बात लऽ कऽ हम तोरा पास एलियौ हँ। तोरा पास देखी दाई, हम एहि दुआरे एलियौ हँ, जे भी बात रहतै ने हम दुनू प्राणी के सामने खोलि कऽ कहि देबो। तोहू दुनू प्राणी छै, हमहूँ दुनू प्राणी छी। हम चाहै छी कि किछु दिन ला चुनन लाल के तोरा ओतऽ छोड़ि दियो, तू एकर देखभाल कर, एकर परवरिश तू कर। और वहिना भी तोरो तऽ अखन धिया पुता नहीं ने। हाँ, ही बच्चा रहतो तोरो मन दिल लागल रहतो, भुलायल रहबै एकरा में। और हमरा सबके दिन दुनिया नीक होते तब जाके अपन बेटा के लऽ जेबै हम, तब जाके लऽ जेबै। दीदी, अरे उ सब बात तऽ ठीक छै, लेकिन अहाँ जे कहलियै लऽ जाय वाला बात, ई बात हमरा माथा में खटक रहल है हैं ओना कोई धिया पुता के पोसबै पालबै हैं जुआन करबै आ जब जे अहाँ के जुआन भऽ जेतै तब अहाँ ओ बच्चा के लऽ जेबै ई कोनो तुक के बात नहि भेल अरे सब तुक के बात ठीके छै अहाँ नहि चुप बोलू रहू खेती करबै हम फसल ही काटि के लऽ जेतै अरे वैसन कोई बात नहीं चुना लाल के हम मौसी छी आ चुना लाल हमरो बेटा छै आ दीदियो के बेटा छै की होते हम तनका दिन रखबे बुआ के त आ दीदी के हाथ में पैसा कौड़ी नहीं छै हमरा हाथ में छै हम रखबे चुना ए लाल बात कनिके दिन के नहि है अहाँ के दीदी से पुछियौ अरे हम जनै छियै बौआ के पढ़ेबै लिखेबै नमहर हो जेतै तऽ अपन दीदी ले जेतै जा दीदी के दिन दुनिया ठीक भए जेतै तऽ नहीं ई बात सब ठीक नहीं है सारू ई की बाजै छियै हम चाहै छियै बैसल रहू हमरो नौकरी लगतै हम अपना चुना लाल के लऽ जायब अपन तो टेंशन नहि ने रहता अरे हमरा बुढ़बा कहाँ समझै छी आँय हम बुढ़बा कहाँ ओना के समझै? अहाँके धिया पूरा के पोसि पालि के जुआन कऽ देब आ तकर बाद जे हमर जे हाथ बटाए वाला बनि जेतै तब उठा कऽ लऽ कऽ चलि जेबै हमरा दिक्कत छै तें ने हम राखै छी अहाँ ने देखियौ पाहुन एहन कोनो बात नहि छै जे हमरा पास मजबूरी है ताहि दुआरे कहलहुँ तऽ हमरा सबके दिन दुनिया नहि खोते तऽ हम फेर अपन बेटा के लऽ जायब हर ओहुना भी अरे तू दीदी टेंशन नहीं ले बैठ एक ई एनाहिते बड़बड़ाइत रहै छी नहीं गे दाई तू यहाँ सोची कोई भी माँ चाहता है कि अपन बच्चा के अपन कलेजा के टुकड़ा के अपना से दूर करे नहीं गया अच्छा तू है बताही हम मौसी छी तऽ माय नहि भेली एकरा हमरा तो एकदम निश्चिंत से छोड़ दही हम एकदम नीक से रखबी अपना बेटा लेखन रखबी एकरा लार प्यार पढ़ावा लिखावा हर चीज कपड़ा लत्ता हर चीज अपना हम बढ़िया से करब अपना बहन पुत के अहे दुआरे से तोरा पास में लऽ के एलियौ कि तू जेना हम प्यार दुलार करै छी तहिना तोहो करबी एहि हाँ दुआरे। दीदी हम तोरा बेटा के चुनालाल के बहुत नीक से रखबे अपना बेटा समझ के एकरा रखबे आरो कोई कुछो बोलक चाहे नहीं बोलक ना ककरो टेंशन नहीं छी अपना बहन पुत के हम खूब नीक से रखबे देख दाई हम तो बस एकेटा बात कहबो कि जते दिन हमार बेटा हमरा पास में रहल हा हम एकरा ऊपर खरोचो नहीं आबऽ देलिए नीक से देखभाल कैली तहिना तोरा कहै छियो हमर बेटा के ना नीक से ख्याल रखिए नीक से एकरा देखभाल करिए त हमर जिया के सहारा हा हमर जिगर के टुकड़ा हा मजबूरी तोरा पास छोड़ के जाइ छी हम मजबूरी बच्चा हमर सोना गे तू टेंशन नहीं ले बुझ कि हमर बेटा हमरा घरे में छै आइ के तू बताही त हम मौसी के एकरा कोई चीज के दिक्कत होय देबा सहा बहन हमर बेटा के ख्याल किछु नहीं रखिए दिक्कत होते हमरा बेटा के किछु नहीं दिक्कत होते आब तो हम एकरा अपना बेटा से बेसी मानबे ओइसे तू तो देखबे कर छै ना बाल बच्चा नहीं है हम भरि दिन एकरे में लागल रही अपने तो देख छी काम काज से इन्नी उन्नी रहै है अकेले अंगना में कौआ काठी लेखन रहै छियै आब तऽ चुनालाल भी गेलै तब चुनालाल के जरिए हमहूँ रहबै एहिमे लागल खेलैत कूदैत और जब बेटो दीदी चल खाना उना खा ले नहीं दाई चलू ने जेबै ने घरो द्वार खुजले हेतै अच्छा हाँ चले छी दाई घर द्वार खुले है खुले है घर द्वार अइली या चलि जेबही खाना उना खा लीथी तब ने नहीं जेबही खाना पीना के छोड़ हमर बेटा के बस ध्यान रखे तू हमर सोना के ध्यान रखे चले छी चलै छी चल चले छी पाहुन चले छी हे भगवान केहन अभागल माँ छी हम कि अपन जिगर के टुकड़ा के अपन बच्चा के हम दोसर के हाथ में सौंप के जा रहल छी केहन अभागल छी हम कुछो नहीं पुराया हमरा एतऽ छोड़ि देली तऽ हमरा मोनो नहि लागत घर पर रहै छलियै तऽ खेलबैत रहै छलियै कखनो आबै छलियै खैर अहाँ चिंता नहीं करू दोसर लग में नहीं दलिए अपन बहिन लग में दलिए आ हमर बहिन हो ना हमर बेटा से ओतबे प्यार करते हमरे जी का हमर बेटा के ख्याल रखते नहीं घबरा चलो चले छी चलो हम बात कर ही रहे थे कि तुम बीच में काट दी बात हैं ये कोनो चीज को सोच विचार के ना कदम उठाएंगे हैं जवान हो जाएगा बच्चा तो कहा था कि हम ले जाएंगे ये कौन बात हुआ अरे तुमको जवान दिमाग नहीं है हमरा दिमाग नहीं हमरा पूरा दिमाग छै अहाँ के पास दिमाग नहीं है आँय जवान हो जेतै तऽ केना ले जेतै अरे ई बच्चा के तऽ दूधो के रात नहीं भेजी ये बच्चा के हम अभी से पोसबै पालबै जुआन होतै नमहर होतै तऽ हमरा अहाँ के ने माय बाबू कहती ये कि ओकरा कहती ओकरा तऽ ई रखबो नहीं करती जानबो नहीं करती कि हमर माय बाप है आँय पढ़बै लिखबै सब कुछ करबै तऽ हमरा आगू में रहतै ई हमरा घरे नहीं रहती कि ओकरा घरे रहती दिमाग नहीं काम करैया हम ये सब बात नहीं जानते हैं तुम रखी हो तुम जानोगी इसका टेंशन तुम लोगी अरे हमको बारे में टेंशन मत के कहना कोन बात है देखली दीदी की कहलकै आँय हमर समय घूमत हम नीक होब कमायब धमायब तऽ अपना बेटा के ले जायब कहियो ओकर समय नीक होय वाला है आँय ओ बंठा के कहाँ काम ले जेतै कहाँ सर्विस ले जेतै जे ले जेतै उठा के ओइसियो हमरा बेटा बेटी नहीं है एको गो एकरा रखबै अपना बेटा लेखन पोसबै पढ़ेबै लिखेबै नीक इंसान बनबै अच्छा नौकरी चाकरी होती हमरो एगो बुढ़ापा के सहारा हो जाए ठीक है जैसा तुम्हारा मन कर रहा है वैसा काम करो ठीक छै घुरमल घुरमल बाल हो होरिलवा के घुरमल घुरमल बाल हो होरिलवा के गेदा गेदा आब तऽ एकरा हम ले जाइ छियै बढ़िआँ से तेल से मालिश उलिश करबै आ नीक से डॉक्टर के देखबै सुनबै आ बढ़िआँ बढ़िआँ कपड़ा लेबै खरीद के अपना बेटा ला ले ले खो खो अर्रा ले ले खो ना देखै छ बकरियो सब पता पुती नहीं खाई है के नहीं खा रहल है आय अपने रहथिन घर पर तब ना हम जते घास भूसा ला से कखन गेलखिन कहलखिन आबै छी बाजार तरफ से से अखन तक नहीं एलखिन हँ अयथिन अपने रहथिन तब ना आय कहाँ गेलिए की बड़ा आइ खुशी के बात छै खुशी के बात छै हाँ नौकरी लागि गेलै बालू वाला पर अहाँ अहाँके नौकरी लागल हाँ हम बालू वाला गद्दी पर हाँ बालू वाला गद्दी पर गदिया गदिया हे तो सही में खुशी के बात छै आ दरमाहा कते या 25,000 रुपया 25,000 दरमाहा हे भगवान भगवान ये सुन लेला हम सुन लेला गदिया के आ देखो रूमो देते उहे रहै ले रूम रहै ले हाँ आयो अहाँ के मतलब अलग से रूम देते रहै ले हाँ रूम तऽ एकदम बढ़िया रूम देते तऽ फेर अपन घर घर किया घर द्वार छोड़ के आ ओतै रहब अपना सब आने के अपना सब घर छोड़ के अपना सब ओते रहबै और कथी अच्छा ई सब तऽ ठीक छै लेकिन एगो बात कोन बात बाजू ने बहुत दिन भऽ गेलै ने से तऽ बहुते दिन भऽ गेलै हमरा मन करे है कि हाँ बौआ से मिलऽ चुनालाल से जैती एक बेर देख अबती कनी हम केना हमर बेटा है नहीं है से तऽ ई तऽ बढ़िआँ बात हम ओ कहलहुँ हन तऽ चलू तऽ मोन होइया तऽ ओहिमे की बात छै हाँ तऽ आओर की आ सही में आब कोन टेंशन लै के काम अच्छा छै कोई बात नहीं घर द्वार के सामान लके चले छै रूम पर हाँ। हाँ रूम में पैसा देकर बाद बुआ ला मिल जाए कुछ बना सुना के खाए ला ओकरा लके जेबे की हँ कोनो सामान सब बना ले हाँ बढ़िया हमरा मोन होइया की हाँ। पूरी बना ले पूरी हाँ कोई बात नहीं जब अहाँ कहै छी तऽ पूरिये बना लेबै ओना तऽ बाप के पसंद है पूरी तऽ बेटो के पसंद होतै जेने खुशी के बात भेलै तऽ नहिते तऽ लऽ जेबै ने खुशी के लेके एकदम सही बात एकदम सही बात लेकिन पैसा कहाँ से पैसा देलकै 10,000 रुपया एडवांस देलकै हन 10,000 एडवांस हाँ है देखियौ ने हे बुझ हम कहलियै तऽ सपना देख लेलियै हमरा पैसा कहाँ से एतै 10,000 एडवांस हे भगवान आब तऽ खुशी से पूरी खीर बना के जेबै अपन बेटा ला हम और खुशी के से भैया जी का कहलहुँ? हाँ पूरी खीर बना लेबै कपड़ा लत्ता बिस्कुट चॉकलेट सब कुछ लऽ लेबै आ जे जेबै मोन बौआ ला होइए से लऽ सकै छी अहाँ हाँ। ओहि लए मना हम नहि करब लै लए ओनाहि तऽ हमरा अपन बेटा के देखला बहुत दिन भऽ गेल मन करे है कखन जाकऽ देखू ताहि दुआरे जेबै और अपन बेटा से हम मिलबै ओहो हमरा से मिलकर कते खुश होते ना बेटा के चूना लाल के बड़ा आलू के तरुआ बड़ा नीक लगै छै बड़ा खाइ छै हमेशा कहैत रहै छै गे मम्मी हमरा तैर दे ने तैर दे ने ताहि के हाली हाली तैर दै छियै आ हमर बेटा कटकी में भोक भोक के खेतै बेटा चूना लाल रे बेटा बेटा रे हाँ, की भेलै मम्मी दे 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 हमर बेटा कपड़ा पहिर लेलकै हाँ आओ आओ तो बाबू की तलुआ बनलौ हम अहाँ लागी तरुआ बना रहल छी बैठू तुरंते बनि जेतै ए, इना जल्दी, आ जल्दी। जाओ आ जाओ इधर आ जाओ हमर बेटा की कहै छ की कहै छ आँय, की कही कथी करै छलौ घर में बेटा कपड़ा पहिर के इनी चल, या गेंद हमरा खोजे गोदी छलियै गेंद नहि मिलै छलै हमरा गदैया गदैया हाँ बेटा के गेंद नहीं मिले छल नहि बैठू तो हमर बेटा हाँ, पता बेटा की तू कमरो चलि जाइ छी ने तऽ हमरा जी खटकैत रहै हमर बेटा किन्नी गेलै नहि गेलै केना है नहि है बहुते हमरा टेंशन होइत रहैया बहुते टेंशन होइया हाँ तऽ हम कतहु जाइ छियौ तोरा बिना पूछल हम तऽ स्कूल जाइ छियै टीचर जाइ छियै बस आ ओने चलू तऽ अपन गोल में लालू खेलैत रहै छी हँ कतौ ट्यूशनो पढ़े जतै तऽ केम्हरो जतै नहि गाड़ी घोड़ा चलै छै हँ आराम से लोग ट्यूशन पढ़लक आ पढ़ि के तब आयल हे गे मम्मी हे एगो बात कहियो हमरा स्कूल में आ टीचर पर चल जी चाबची दैत रहे कोई तुम बहुते पढ़ने में तेज हो हाँ हमर बेटा हेबे करे होशियार बेटा के कर छै हाँ जल्दी तलुआ देना हम खेबै खेबै अरे कच्ची करा बोते रहल छै तू टेंशन नहीं ला हम तुरंते देखते देबै एके तनका में तरा जेतै हाँ हाँ जल्दी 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 कहे मम्मी के हाँ बेटा पप्पा के नहीं देखे छी अंगना में तोर पप्पा गेले हन बाजारे। बाजार? हम्म। ए, कथी लगे? कल के चुना लाला खिलौना लेबे, कपड़ा खरीद के लेबे। खेलौना? हाँ। बहुते खेलौना तऽ गोलो में छै, हाथो में। आ फेल गेलै खेलौना आनै लए। अरे हुनका मना केलिए जे छोड़ि दियौ, खेलौना होय घर में, तऽ कथी कहै छलै हमर बेटा है, जे मन होतै से खरीद के लेबै, अहाँ किया बोलै छियै? हाँ, हमरा तऽ बहुते पप्पा खेलौना आनि दे ने गे मम्मी। हम्म। अरे लते किया ने, एगो बेटा जे छै हमर। तलुआ दिए, तलुआ दिए, कटकी बोल के कब कटकी। कटकी? ला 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 ला। ला। हमरा दिए उताल। अला खा, खा के देखा तऽ कैसन लगी छै। हाँ, पप्पा खेलौना आनते, हम बहुते खेलौना लऽ के खेलबै। हम्म। ऐसे आय अपना बेटा के कतऽ ले जेबै? कतऽ? मेला देखाबै ला। मेला देखबै? हाँ। ए ना ना, मेला देखे जेबै। ओए ओए, ना, मेरा के बड़ सुंदर तलुआ बनेली के। नीक छै ना? हाँ। कहलियै बड़ी शौक से हम चावल के पूरी बनेलियै यौ, से अपनो खायब आ कनि हम बेटा लऽ लऽ कऽ जायब, कियाकि देखियौ ओते दिन के बाद जे हम बहिन ओतऽ जेबै तऽ खाली हाथ जेबै तऽ नहि नीक नहि लगतै। खाली हाथ पूरे नीक लागत जेबै। सएह तऽ, केना नीक लगतै? ताहि दुआरे कहलियै कनि पूरी बना लै छियै, घरोमे सब गोटे खा लेब आ ओतौ लऽ कऽ चलि जेबै। ओहोमे सामान लऽ लेलहुँ, देखियौ बिस्कुट ये। हँ, सब झोला में धऽ दियौ ने तऽ। आ कपड़ा सब से छै। कपड़ा है ने बुआ ला? हँ, सुतरो छै। अच्छा कोई बात नहीं, धऽ दियौ सबटा, धऽ दियौ सबटा, अपन बेटा के देबै हम। एहि झोला में धऽ दियौ। कहलहुँ की, हँ। इस पूरी बना लै छी हम। हँ। आ हम लऽ कऽ निकलि जाइ छी पूरी, बुझलहुँ? हँ। और अहाँ सबटा सामान सैत उत कऽ आ काज पर निकलि जायब। दुनू प्राणी जेबै तऽ फेर घर दुआर के के देखतै? आँय, बकरी छै, घर दुआर छै, के देखतै बकरी आर के? और ओहुना भी अहाँके काजो छूटि जायत। नया नया काज पकड़ल हक, जे पैसा मिले है काम काज करू नीक जकाँ। नहि से तऽ सहिए बात कहै छी अहाँ। हाँ, तऽ हम चलि जेबै तऽ सहिए मे काम छूटि जायत हमर। हाँ, तऽ ताहि दुआरे अहाँ नहि जाउ अकेले, हम जाकऽ बेटा से मिलबै छी। जहिया के अहाँके छुट्टी रहत नहि, तहिया फेर दुनू प्राणी चलि चलब। ई नहि से अहाँ रहि जायब, आबि जायब। अरे बेटा के मुँह देखो, अगर एक दिन दू दिन रहिए जेबै तऽ कथी भऽ जेतै? आँय, ओना जाकऽ बेटा के देखब तऽ आबऽ के तऽ मन तऽ नहिए होत हमरा। अपन बौआ तऽ जवान भऽ गेल हेतै आब। अरे जवान होते ने, कनी दिन भेलै यौ? से तऽ आँय? कनी दिन तऽ नहि अते दिन भऽ गेलै, छोड़ा दिन पर दिन बढ़तै कि छोट होतै? ई पढ़ै मे बड़ तेज छलै, एकदम लम्बा भऽ गेल हेतै। होतै नहि तऽ एक दिन पाहुन के फोन केने छलियै। हाँ। तऽ पाहुन कहलखिन कि पढ़ाई लिखाई में कहना अपना सबके बेटा बड़ तेज। बच्चे में तेज छलै, पढ़ाई लिखाई में नहि तेज रहतै? बड़ तेज कहना, बड़ तेज है, बहुत अच्छा नंबर से पास हो स्कूलो सब में। एकदम नंबर वन से होइ छै पास। हाँ। तहन मास्टर सब उसका पुरस्कार देल जाइ छै। अच्छा, तऽ कहली कि हम बान्हि छी। बान्हि लिअ ने। जाइके हमरा देर होत नहि तऽ। आ ई पूरी सब सब छानि कऽ आ अपने लए राखि लेब, की अहाँ हाँ। खा लेब। अगर रातिमे भऽ सके नहि आबऽ सकली हँ तऽ खाना पीना नहि बनाबी हँ, अपन खा लेब की। तऽ खाना हमरा बनबै के कोन काम छै? इएह पूरी खा ले, बस भऽ गेलै अपन। अच्छा ठीक छै, इएह खा लेब अहाँ। चलै छै हम ई लऽ कऽ आँय। ठीक छै, ठीक छै। ठीक, एहिमे खीर धोइ लेने छियै, ई पूरी भए गेलै। चल चल जाता, ओहिमे सब कुछ ठीक धो छै, देली जाउ। ना? कुछ बिसरलियै तऽ नहि ना? नहि नहि, नहि बिसरलियै। सही मे? सहिए मे कहै छी। अच्छा। लिअ लिअ झोरा, रोहो दियौ ने, हम निकालि लेब। अरे निकालि दै छी। लाउ, हम निकालि दै निकालि छी। लेबै। नहि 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 नहि, बस बस बस, भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै, भऽ गेलै हमरा। फूलै एकदम पूरा। एक घानी है, ओ छानि लेब। क्या चलै छी हम। लाउ लाउ जल्दी। निकला दू हमरा, निकला दू। हाँ। कते दिमाग भऽ गेलै हन। कहलियै नहि जेबै, नहि जेबै, नहि जेबै कहि कऽ, आ तैयो देखै छियै। ओना खाली हाथे जितियै, लोक सब हँसबे करतियै। से तऽ छै, ताहि दुआरे तऽ बना लेलियै यऽ। ला। जाइ दे, छानि लेब सबटा यहाँ की। ठीक छै, हम सानि लेबै आ घर में दऽ के हाँ। लगा देबै। ठीक छै। आ बकरी के लऽ कऽ हम चलि जेबै चरबै लए ताबे। जा, बकरी के लगे जेतै, फेर काज के करतै? कहली बकरी के खुटेस कहाँ काज पर चलि जायब। ठीक छै, हम चलि जेबै काम पर। हाँ, से तऽ काज छोड़ब नहि, अहाँ चलि जायब की बकरी ठीक छै, चलि ठीक लेतै, छै, खुटेस जाउ। देबै तऽ। ठीक छै, चलै छी। जायब तऽ पहुँच जायब तऽ फोन करब, इने सब भूलि जेबै अहाँ लगल में। धूर भाई, ई सब कहियो हम केलू आ से करऽ पड़ैया। छोड़ि के सब सामान चलि गेलै हन, आ छोड़ो देबै तऽ सेहो नहि बनतै, सब खराब भऽ जेतै। बना के रखबै तब ने खेबो करबै। केनाहितो हमर बेटा घर आबि जाय, जते दिन के कष्ट छलै से तऽ आब दूर हमरा भऽ गेल हन। केहन चिकन नौकरियो आब धऽ लेलहुँ। आ केहन चिकन कमेबो हम करै छी, एकदम 25,000 रुपया मंथली कमा रहल छी। आब कोन हमरा चीजके टेंशन यऽ? आ फोन कऽ के कहबै बेटाके लेनहिए आबै लए। आ देखलू हमरा कते दिन भऽ गेल हन, एहि बेटा दुआरे हमरा मोन नहि लागैत रहैए। बेटा। ओ पापा। अरे ये देखो गुब्बारा, ये देखो तारा। ओ कते माने चल पापा, ओ तू हमरा कते खेलौना आनि देला। और ये रहा तुम्हारे लिए फुटबॉल। फुटबॉल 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 फुटबॉल। और इतना ही नहीं, ये देखो कार्टून में तुम्हारे लिए फरमाइश का सब कुछ लाए हैं खाने वाला। कते आनि देलकै खाय वाला, ए रंग बिरंग के चीज सब आनि देलकै खाय वाला, बैल कार्टून, ए कते माने हमर पापा। रंग बिरंग का चिप्स है बेटे, तुम्हारे लिए लाए हैं। ओ। ये कमाते हैं किसके लिए? तुम्हारे लिए ना, हैं? हाँ, हमरा के बड माने चाहत ना जे हमको अच्छा चपटा आनि दे चाह तू खरीद के। तो ही तो एकता मेरा घर का चिराग है, हैं? कि हम तुमको देख के हंस रहे हैं, बोल रहे हैं खुशी से। अरे तेरे के पुका फूट गेले, पुका फूट गेले, पुका फूट गेले, पुका फूट गेले। ओए ओए। इसीलिए दुनिया का सारा खुशी तुम्हारे कदमों में लाके हम दे देंगे। दुनिया के सबसे अच्छा पापा मेला पापा। ले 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 ले। गाड़ी चलाओ, गाड़ी चलाओ, गाड़ी चलाओ। गाली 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 चक्का चक्का। ए ए हाँ चले पी। इस तारा को देखो ना कितना ग्रीन लग रहा है बेटे। हाँ चक्का देखो, उसको गाड़ी को तुम खोल दिया। ए खुल गेले, खुल गेले, खुल गेले, खुल गेले। ऐसे में गाड़ी खराब ही हो जाए। अरे आप लगा दिलिए, लगा दिलिए। ओए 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 ओए। कितना खुश है मेरा बेटा, कितना खुश। एते ने खेलौना खरीद के ला देलकै या, दुनू बाप तऽ घर में खेल रहल छै आ की करै छै छोड़ा, सब खेलौना के फट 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 फोड़ि फाड़ि दै छै। आ आ कहै छियै जे नहि लैयै एते एते खेलौना तऽ हमर बाते नहि मानै छै। अरे लतै केना नहि, तोर दुनिया में तऽ हमरा एके गो बेटा या, हमसब चाहै छी अपना बेटा के खूब खुश आनन्दित रखी, बच्चा के कोइ चीज के कमी नहि होइ दे। ओहि बेटा के चलते हम अपना कोख से बच्चा नहि जन्मैली कि हमरा ओहि बेटा के दिक्कत नहि होइ कोनो चीज के। एकरे पढ़ेबै लिखेबै आ नीक एकरा अच्छा बनेबै, नौकरी चाकरी लागतै हमरा बेटा के तऽ कते नीक रहतै। कहतै हँ देखी बा लक्षतर पुराली के बेटा जा रहल छै। आँय आ से हम अपना बेटा के कोइ चीज के नहि कमी होइ देबै, कोइ चीज के नहि। दुनू प्राणी अपन ओहीमे लागल रहै छै अपना बेटामे। काम कऽ कऽ जे हमर घरवला आबै छै तऽ हमरा बेटाके पीछे भरि दिन खेलैत रहलक, काम धंधा कऽ के एलक ओकरेमे लागल रहलक। एते दुलार प्यार करै छियै हम सब अपना बेटा से। आँय बहिन छै गे, गे बहिन, गे बर्तन माजे छै, आ न गे। ओ दीदी। हाँ। देख देखी। गोर लगा। अच्छा निके रह, निके रह। आ ना बैठ ना। पकड़ कनी, पकड़। लगा ई सब कैला लिए ली? अरे कैला नहीं लेबे क्या, हम बउआ दुआरे चावल के पूरी बना के लऽ लियो हन, खीर बना के लऽ लियो हन। तू कहने रहे ना फोन पर में कि बउआ के चावल के पूरी बड़ नीक लगै छै। से ओकरा बड़ा नीक लगै छै चावल के पूरी आ खीर बड़ा खाइ छै। हाँ तऽ ताहि दुआरे बना के लऽ लियो। देखी ना, नीक छै ना? बहुते नीक छै गे जहिना दीदी। तू कहली, हम कहली हम बेटा लग जब भी जेबै आब तऽ चावल के पूरी बना के लऽ कऽ जेबै, ताहि दुआरे बना लेलियै हन। से तऽ ठीक ओकरा छै। तो खाइ पिए के कोई कमी नहीं छै, जखन जे चीज कहै छै हम जखन बना के दे दै छियै अरे खाय कतबो लागी। बना के देबी तैयो माय के हाथ के माय के हाथ के होइ छै ना। हाँ देखी ना, बौआ ला कपड़ा सब लेलियै हँ, बिस्कुट सब लेलियै हँ। देखी ना, देखै एते खर्चा किया कैलही? बौआ कहाँ हो? घर में छै, दै छै ने। एकर पापा बहुते खेलौना ला देलकै, कपड़ा ला देलकै रंग बिरंग के महंगा महंगा, वएह सब देखबै छै बेटा के, खेलै छै। हँ भरि दिन ओनाहिते दुनू बाप बेटा खेलैत रहलक। अच्छा हम बौआ के देख कऽ आबै छी किया। नहि नहि, बोला दै छियै। चुनालाल रे बेटा। अरे काहे हल्ला करती हो? देखे ने के देखी ना मम्मी, कते खेलौना आनलक, कते खेलौना आनलक पापा। हाँ। हे भगवान, कते टाके हमर बेटा भऽ गेलै, कते टाके भऽ गेलै। हम मन तऽ करे कि एकरा अपन सीना से लगा लो, सीना से लगा लो। अरे मन किया, हम तऽ लगा सकै छी, हमर बेटा या बेटा। चुनाला कहाँ गेलै? चुनाला चले पापा, चले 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 चले। पाहुन। टिक गोला टिक पाहुन गोला। सुन ना, सुन ना पाहुन। अरे हटो ना अभी। अरे बौआ के लाबियो ना। अरे बच्चों खिलाने जा रहे हैं। कौन है पापा, कौन है ये? अरे हैं सब दिन छोड़ के बुझल कैसे बच्चा के माय अइलै तो ओकरा लऽ के चल गेलै स्कूल में एडमिशन करबै ला। गए मास्टर साहब फोन कलखिन क्या ये एडमिशन है, आइ के बाद काल नहीं होते। तू ये बता, ये अच्छा। पढ़ेली लिखेली बेटा के एडमिशन नहीं करबे त की होते, तू ये कहिता? नहीं कि हम सब बात जाने छियै, सब बात बुझै छियै। हैं जा आइलिएगा अपन बेटा से जालिएगा मिलो कि तोहर घर वाला झपट के लऽ के भागल हुआ से सब बात बुझै छियै। हां दीदी, ओइसन बात नहीं छै के गे ओहन बात नहीं, केहन बात हम सब बुझै छियै। जे हम तोर बहिन छी, हम झूठ साच बोलो तोरा से? आ ते बताही त हम नहीं जान छी तोहर बेटा। हां आ देख, हमरा पास मजबूरी रही तें दुआरे हम अपन बेटा के तोरा पास में छोड़ने रहियो। अब हमरा कोनो मजबूरी नहीं, अब अपन बेटा के लऽ के जेबो, हम अपने पासे रखब, नहीं रखब तोरा लग में। ओते अरे ओते दीदी पेचाब ने कऽ के सुनला जा अरे ई सुनला तो हैया छै। जा, जा, सुनला रे, सुनला के बारी खोल। अरे पाहुन, के बारी खोल ना। है गे, है गे, तुम तो कहले कि तोहर बेटा के क्लास में एडमिशन करबेला, ई त घर में छै तोर सियाना के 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 करबे? केहन भगले तू दगली गाय क्या? आ, चुप, केहन दगली रहबे ना त क्या? आ तू जब बोले छी इतना टा के बच्चा के हमरा दे गेली, ओइ बच्चा के कला पर कोक दे बच्चा नहीं जन्म देली हम। जबरी ये बेटा रहते एकरे लाड प्यार देबी, एकरे पढ़ा लिखा के खूब नीक इंसान बनाए, आइ तोरा हम केना दे दियो? हम कथी ले करबै? हो हाने के कह के मतलब तोरा अंदर लोभ आबि गेलो ना? आय कि अब एकरा पैस पाल के नंबर के लिए तो एकरा एकर माय के पास नहीं जाय देबै। लोभ के कोन बात छै? लोभ के कोन बात छै गे? तू 2 साल 4 साल नहीं पोसली, 6 महीना के बच्चा के तो हमरा दे गेली। ओते दिन से बच्चा के पोसली पालली, गुमुत हम कैली, हर चीज हम कैली गोस्त। आज जाके तू कभी हमर बेटा दे त दे देबौ, कखनियो नहीं तोरा देबौ। एला तोरा जे मन हो से कले। हमरा पास मजबूरी रहे ते दुआरे आय तोरा हम दऽ गेल अपन बेटा के, लेकिन अब नहीं। तुमको बार बार दीदी कर रहे तो बातें समझ रही है तुम? हैं? हटो हटो, सुना ला, चल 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 हमरा साथे चल। हमरा बेटा अरे ऐसा नहीं हम बोले। कैसे छोड़? अरे छोड़ हमरा। ये ना नहीं मानो ना, छोड़। अरे छोड़ हमरा। यहाँ कोई रिश्ता नहीं है तुम्हारा। पापा भगे बा। अरे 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 बाबू रे, अरे बेटा, हम तोर म्याच के हम बिया दे दे बिया। सुना ला, हम तोर म्याच छियै रे। के तखन छै हमला कोई हम तोल में छियो, हम तोल में छियो। आय, हमर मम्मी पापा एते या ई कोन मोगी आबि के हमला कहै लगले, देखक ना। हम कहै छी छोड़ो हमरा। बेटा छोड़ बेटा ले, छोड़ ले। अरे गे गुस्की, हमर बात सुन ना। अरे हमर बात नहीं सुनबे त नहीं। वो हमर बेटा है, तोहर ना कहते तो दादा हमरा वो हमर बेटा है, तोहर नहीं। आज छोड़ ले तो। अरे हटो नहीं। ला तो हमर बेटा के रे, चुना ला हाल, अरे चुना ला रे, देख के बार नहीं बंद करना कहे रे, छोड़ ना। बंद कर। गाय गुस्की, बात सुन, हमर बात सुन ना तू गाय। बात तोहर नहीं देख सुनबो। भाई, हमर बेटा है दादा के बहन गाय, गाय तोर दीदी चो हमर बेटा है वो उसकी है। हे भगवान, लका चल गेले हमर बेटा के, लका चल गेल। कहाँ था कते अति साल चले अरमान सा जाइ छी पूरी बना के अपन बेटा से मिल, हाँ से मिलो नहीं देलो, लगा चल गेले अंदर। की करू हम? कुछ नहीं पूरा है। हाँ, लेकिन छोड़ बने हो गे घुसकी, तू हाँ कान खोल के सुन ले, सुन ले कान खोल का। एक माँ के ममता का ताकत के तू न जानने छी। अपना पर मैं आबि जेबो तो अपन बेटा के तोरा लग नहीं छोड़बो। एक न एक दिन वापस येबो, येबो वापस और अपन बेटा के हम ला के जेबो, ला के जेबो अपन बेटा के हम। देख लिया तू, एक न एक दिन जरूर वापस येबो और अपन बेटा के हम ला के जेबो, ला के।